पूरा उठा लै के छै, आइ छोड़ै के नहि छै। नहीं तो लोग सब लो जता, माल जाल वाली सब पूरा जाता उठा के, बुझला कि से नहीं? तऽ सहिए कहै छी। चला, खलियानी में जमा कऽ दै छी सबटा झता के। आ सब चीज उठा लेबै। हाँ। जमा कऽ के आ कटवा देबै ओकरा। कुट्टी कटवा दै के कन गेल आ नहीं है भुच्चा, बुझला? हाँ हाँ। हाँ, की खेतै भुच्चा के? अखन टाइम है कन, अखन तऽ गहूम बाउगे भेलै। जब तक गहूम हेतै तब तक तऽ माल छदा जेता न। सहिए में सधा जेतै। लखा लखा आ, लखा भैया। बाप रे बाप, देखा खो गाय के, देखा केना थैल भऽ गेलै हो। आँय, खिचकाही कऽ पूरा देलकै। खिचकाहिल कऽ देलकै। देखा तो गोबर सब केना है। लुक जा, कोदारि आनै छिया। कहलियै भैया। हाँ। मंगलुआ भैया अखन तक नहि देखाई दे रहल अखन। सहिए में ने अखन तक नहि एलै हन। ए मंगरुआ, रुक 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 रुक। की बात भैया? कहाँ गेल छला? खाद लाबे गेल छलियै हो भैया। भेलो खाद? की खाद होते हो, कते नहीं महंगा भऽ गेलै हन कि लऽ नहि पेलियै हन। लोक सब कहलकै आधार कार्ड पे सस्ता मिले है। आधार कार्ड संग में छलै नहि, घरे पे रहि गेलै। जाइ छै आधार कार्ड लेबै आ फेर खाद लए जाय पड़तै। कहलियै बौआ, कहिया तक कुमार रहबही? अरे शादी बियाह नहीं करबही? ई तऽ भैया भौजी जहिया सोचथिन तहिया ने बियाह शादी करबै। धत, भैया भौजी सोचता। अरे भरि जिंदगी भैया भौजी के नौरपन करबा की? अरे अपनो जिंदगी देख, अपनो रास्ता देख, शादी बियाह कर बौआ। नहीं तो एक दिन ऐसा हेतो ना कि वह भैया भौजी गाय पर लात मार के और भगा देता घर से। अरे केहन बात तू कर छा भैया? अरे भगवान समान मानै छी हुनका दुनू के। आ जो जो जहिया कंठ पकड़ निकाल दो ना भाई भौजाई, तहिया भगवान समान निकल जेतो। अरे आइ के दुनिया में के केकरो नहीं होय छै, आ भाय भौजाई भाय भौजाई करै छै। भैया, कहलियै छानी लगा दे भैंसी के, आ तकर बाद हमरा कुछ कहियो कोनो काम कर लेला, बुझला? हम झाड़ू मारि लै छियै ताले। बढ़िया जे साफ कऽ दिहन। भैया, ओ बलका भैया, मंगलुआ भैया चलि एलै। मंगलुआ, लेट कतऽ भेलौ? अरे की कहिया भैया, ओ भूल चूक में आधार कार्ड घरे पर रहि गेलै, तऽ उहे बिसरि गेलियै, तऽ आधार अथी नहि लऽ पेलियै खाद। एते ध्यान नहि छलौ से ओ पर मिलै छै से। गुस्सा नहि हुआ, जाइ छै लऽ लेबै, चलि जाइ छै खाद लए, चिंता नहि कर। बाप रे बाप। हाँ हाँ, जय बा। अब कहलियै के भैया। हाँ। छोला ना खाद तऽ छोला कहलियै। बात? चला ने, पहिले नाश्ता कोई आबै छी। अरे बौआ, पहिले खेती में अथी छीट देबै खाद, तऽ नाश्ता कऽ लेबै। ने हेबे हेबे करते, अली नाश्ता केला के बाद चल जाइया खाद ले। देखे नहि छी भैया खिसिया जेतै। नहीं छोड़ ना, तू खिसिया। कऽ के आ ना नाश्ता, भैया, जो, हाँ, जाइ छी। नाश्ता पहिले कहिया। हाँ, पहिले जो तू नाश्ता कऽ लिहे। हाँ। आ तकर बाद तू अइहे। अच्छा, आ भैयो के काख ने नाश्ता कऽ लेते खाद तू बाद जो होने। नाश्ता कऽ लिहे पहिले। हाँ। जइए तऽ। हाँ। ओहो भैया, तोरा पता छौ भौजी नाश्ता में की बनेलकै हन? की बनेलकै? ए, भौजी के हम ई कहलियै कि पलोता बनाओ, तऽ कहलकै ठीक है, हम बना के लागे छियै। पराठा चला। बनेलकै? हाँ। चल तऽ। चला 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 चला। रुक रे। भैया भैया, एना कला ने तू चला ने नाश्ता हमरा करियै। एक से काज छै। अरे भैया, काज कऽ लिहा बाद में, पहिले हाँ। नाश्ता कऽ ले तू, चला। नहीं नहीं, हम पहिले काज के चला, देखो तू चला, सब नहीं, केने आ। भैया नहीं चला, तू चला। नहीं, नहीं, अरे बाबा, तू नहीं रह। तू जो ने। चला ना, चला चला। हम बाद में खा लेबै, तू जो। ओ भैया, ओ, चला बड़का भैया के चला, काज कऽ के एते। आइ जइया। एबे कलिया। हम ठीक छै भाइ जेबो। चला, अपना जब नाश्ता कऽ लेबै पलोता। ओए, ओए। हमरा बलके एक से काम या आ तब के छले नाश्ता कऽ ले। ई टमाटर के हमरा बलके माटि चढ़ा के पटबै के या, बंधा कोबी के से देख रहल छी सुखि रहल या, से अथी के करै के या, मुरई सब से बलके मोला रहल या, इहो में बलके उपछाप सब पड़तै, धनिया से ने जमल रहल या कि की ने काम हम करू। ओकरा सब खाली खेनाइ रहै छै, अथी रहै छै। आलू में से बलके पाला मारि रहल छै, एकरा से हमरा पटबै के या टाइम टेबुल। आ तब के साग बाग केने छी, साग मोर झेल जा रहल या, पानि बिनु अथी भऽ रहल या, मोचा रहल या। बैगन या बैगन से बैगन सुखा रहल या पानि बिनु। सबके टाइम टेबुल नहि देबै तऽ की उपजतै ई सब? बाप रे बाप, भौजी बड़ी टेस्टी बनेलू हम फलुआ तलकाली। सही बात बोल छा बौआ। के मंगलुआ भैया निकै ना। एक नीक नंबर बनल या। ए बाप रे, मजा आबि गेलै। अरे तऽ बेल बेल के हमरा लाउ। अच्छा, एनाहिते बेल बेल के अहाँ सबके तू अहाँ सब बैठ के खाओ। आ ये कहिया तक हम एना करैत रहब या? सब दिन हमही बना बना के देब, अहाँ सब खाइत रहब। ए हमरो कहियो सुख करे के दिन एतै? अहाँके कथी के सुख करे के दिन आयत कहू ने? हम सब छी ने, हम सब जायब अहाँके सुख। हमर सुख के दिन तबे एतै जब अहाँ सबके शादी बियाह होतै। हाँ, देवरानी हमर घर में एतै, छोट बतनी। ओ तही के मतलब कि हमर सबके बियाह हेतै आ हमर सबके कनिया जे हेतै अहाँके छूट जायत। हाँ, अहाँके कनिया से आटा सनबेबै, बर्तन मजबेबै, खाना बनबेबै, सबटा काम करबेबै, तब हम बर देवरानी आराम करबै, बुझला? आय ये भौजी लिअ ने गरम गरम दो आय नी। बगल लिअ, लिअ। हाँ। ये भौजी की ये आइ काल्हि के मौगी सब छट्टल हुए ये बुझलियै कि नहि नहि ले तऽ ठीक के आबै एखन। कथी सिखाबै छै? ए आबिते मातल अन्ना ने कोले लगत थुक की देत दुखे दै लगत। ओ बात तऽ अहाँ सही कहै छियै। खैर अहाँके कन्या सिखल पढ़ल या, लेकिन मंगरुआ बुआ के कन्या तऽ हमरा सुख देतै ने। जेहने सुधा बुधा मंगरुआ बौआ है तेहने कन्या मिलतै एकरा, तेहने कन्या दुनू प्राणी के जोड़ी तऽ एह राम सिया के जोड़ी लगतै। एकर कन्या हमरा बड सुख देतै। आँय बड़का ठीक रहै। और नहीं देखिए आँय कब तक हम ई हाथ पैर चलाबैत रहू, कब तक नौरिन बनल रहू। हम ही हमहूँ चाहै छी हमरो सुख हुए ना। तोरे खाली सुख हेतै, हमरा कोनो सुख हेतै? बुझो अहाँके कथी के सुख होतै? अहाँ तऽ भैंसुर लगबै सबके। अहाँके कथी के बड़ भाई छियै घर में, बड़ माझिल छोट, तऽ अहाँ सब सब बड़ भेलियै सब। तो बड़का के सुख नहि होइ छै, खाली सोचे के सुख होइ छै। अरे तऽ हमरा कन्या आर से की सुख लेबा तू? हैं तोरा बाबो लगता न हो तऽ भाबो लगतै तबो होइ छै ने सुख। खेनाइ देतै टाइम टेबुल, हम पूछतै कि नहि पूछतै? अरे तऽ उ सब चिंता नहि करा, खाना पीना तऽ तोरा देबे करता। खाना भैया के दियो की खाइ। बात करै छी? भैया के दियो। बैठ जाओ, भैया के बगल में बैठ जाओ। एनी आबा। एतऽ बैस रहै छी। जा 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 बीचे में। की हेतै? हम नमरिया छी, नीचे में फेंक कऽ बाकी ये। अरे अहाँ से मुँह लगने पकड़ नीचा में नहीं। सरकार अतऽ की बैठ। प्रिया जी अतऽ आबा बैठ। भैया बात करे। आबा बीच हम में बात करै छियै। अरे बीच में बैठा ना हम तू। ना बीच में बैसै अरे छी। आबा ना तू। हमरा साइडे में रह दियौ। एते नीक लागि रहल छै, तीनू भाय एक कत्थे खा रहल छी एक जगह बैठ के। हम तऽ भगवान से इएह कहै छियै कि हम जब तीनू भाय सब दिने के लिए आनै छै एक जगह बैठ के खाओ, केकरो बुला नजर नहि पड़े हमरा घर पर जे तीनू भैयाली में अलग अलग भऽ जाए, एहन कहियो नहि कलिया भगवान, तू एहन कहियो नहि कलिया। की की मंगलुआ भैया जुत कहै छियै? नहीं सही बात। की भैया केहन लगलै? एह बढ़िया बनल छै एकदम। एक नंबर है ना? हाँ एक नंबर अरे बनल छै। छोटके बौआ कहलकै हन एक बनबे ला। नंबर है, हमरे भल से बनला एक नंबर। हमी कोने चले भौजी के बनबे ला परोठा। नहीं, बढ़िया बनल छै एकदम, एक हाँ, नंबर हाँ, बनल छै। किया ने सब कोई अलग अलग फरमाइश करैत रहू आ हमरे धक्का पेरैत रहू। आँय हमरे खटाबैत रहू नौरिन जी का घर में, सब कोई हमरे पेरू। हे भगवान हम तऽ एतबे कहै छियै कि कहिया एकरा सबके बियाह होतै जाकि हमर पाछा छूटतै काम काज सब। हमर नाम छै शादी घर जोड़ा राम। हमरा पास किछु कन्या सब छै, ओकरे शादी के पर्पस से जा रहल छै चूनापुर। चूना लाल और झूना लाल के शादी करेबाक छै। यो शादी राम घर जोड़ा जी, यो पंडित जी। हमरा बजलियै हा? हाँ यौ अहें के बजाबै छलहुँ। कतऽ चल गेलियै? अपने के गाम में एलहुँ हन। हमरे गाँव में एलियै? हाँ केकरा होतै यौ? चूना लाल झूना लाल मंगरुआ तीनू भाई छै। हाँ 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 हमरे गाँव में छै चूना लाल झूना लाल मंगरुआ तीन भाई छै। हाँ तऽ ओकरे एहिठिन जे से जा रहल छी। ओ किस की काम छौ? झूना लाल के तऽ बियाह भऽ गेल छै आ चूना लाल मंगरुआ कुमार छै। हाँ। सोचलियै या जैसे ओकरे में से के एगो के भजा दिए। ई तऽ नीक बात छै, नीक बात छै। हाँ अरे शादी भऽ जेतै तऽ ठीके हेतै ना, दुनू में से एगो के केकरो। तें दुआरे जे जा रहल छियै। ओ मगर पंडित जी एगो समस्या यऽ। की समस्या यौ? यौ ओकर भाय भऽ जाय, ओकरा शादी हो जेतै तब ना। बड़ा विचित्र प्राणी छी अहाँ यौ, शादी किया नहीं हुआ देतै? हैं ओ तऽ अपने मुंह खोल के कहतै जे शादी करबाक छै, आ तब अहाँ जे है से एहन बात बजै छी। यौ जज यौ पंडित जी यौ, आइ काल्हि के जमाना में भाय भौजाइ केकरो नहि होइ छै। हैं आ कोई शादी करवाबै, माय बाप तऽ बचपन में मरि गेलै बेचारा के, आ भाय भौजाइ शादी करबे भाय भौजाइ। अरे शादी तऽ करबै तऽ पहिले ही करवा दितै, छोड़ा तऽ यौ फुटि के जवान भऽ गेलै हन, अब कहिया करतै शादी? है चुपू, केहन बात बजै छी? अच्छा जाओ जाओ। गाँव घर के हमहूँ लोक देखै एनाहिए जे है से बजैत रहै छै। अच्छा जाओ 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 जाओ, हमहूँ देखै छी कि केना ओकर शादी बियाह होइ छै आ केना अहाँ करबाबै छियै, देखै छियै। ढील काटैया के दैयो ढील काटैया गमिया गमिया बड़ी मोट के ढील पकड़ा गेलै बुझाय। अब बुझ ढील काटैया के दैयो ढील काटैया, ढील काटैया के दैयो ढील काटैया, एलै ठंडी के महीना माथा में ढील काटैया, एलै जाड़ा के महीना माथा में ढील काटैया। कोई छी आंगन में? पंडित जी, पंडित जी, पंडित जी प्रणाम। चूड़ा दही आम। आँय, चूड़ा दही आम? उ तऽ हम मजाक केलहुँ, आम कतऽ से एतै एहि मास में? हाँ, तऽ हम कहियै आम कतऽ से एतै। अच्छा, केकरो देख नहि रहल छी आंगन में। ओ आंगन में आबि देखै छथिन पंडित जी, कियाकि खेती पथारी के टाइम छै, धान झरेले हम झट्टा सब उभऽ के छै, धान एनी ओनी अथी छै, ताहि दुआरे वएह अच्छा, सब। धूपे में दियौ, धूपे में, ठंडी के महीना छै ने। कहलो खेती बारे में सब गोटे अपने लागल छथिन ना, ताहि दुआरे अंगना में कोई नहीं दिखाई दे छै। खाना पीना सब खेलका आबि गेलन खेती। अच्छा अच्छा, कहलो अहीं लगे एलिया। हमरा लगे? हाँ हाँ। हमरा से किछु काज की? सुनलो जे अहाँ के दियोर सब कुमार अछि। हाँ पंडित जी, दू दू गो दियोर हमर कुमार छै। अच्छा, दू दू गो? हाँ। तऽ ओहिमे से एगो के भजा दियौ। भजा दियौ? हाँ। मतलब? मतलब शादी कऽ दियौ। ओ शादी केते या केते, ई तऽ बड़ी खुशी के बात छै। आय मंगरुआ बुआ तऽ सयान भऽ गेल छै, हुनकर शादी करवा देबै। बात रहि गेल चुनाव बुआ के, तऽ ओ तऽ अभी छोटे छै, ओकर बाद में शादी होते, मंगरुआ बुआ के शादी हम करवा देबै। ओना तो पंडित जी कब तक अकेले हम घर में खटैत रहिए, एगो गोतनी एतै तऽ नीक रहतै, काम का सम्हारतै, घर दुआर सम्हारतै। आय कहिया से अकेले हम सम्हारै छी, परेशान रहै छी अकेले घर में। की कहै छथिन ले, बड़ी नीक बात होतै, बहुते नीक होतै जे हमर दियोर के शादी करवा देथिन। लेकिन तें दुआरे एलो हन, तें दुआरे एलो हन। एकटा के जे शादी कऽ देबै तऽ अहूँ के जे है से काम धंधा में आसान भऽ हाँ, जायत। लेकिन पंडित जी, हम सब लड़की कहाँ देखने छी? नहीं कतौ हम सब लड़की देखने छी। ओकर टेंशन नहीं लिया, अपना पास छै 5-7 गो कन्या। हाँ। एकदम सुंदर सुंदर छै, विश्व सुंदरी सब। तऽ पंडित जी, जब हिनका पास एते कन्या छेबे छै तऽ एगो नीक देख कऽ हमर दियर के शादी करवा दियौत ना। आ किया नहीं कऽ देबै? से अहाँ पहिले हाँ कहियौ आ तुरंत भऽ जेतै बियाह। अरे नेकी और पूछ पूछ, हमर तऽ हाँ या हाँ छै, बस ई लड़की देख कऽ बात फाइनल कर देथिन। आ कहली लड़का पढ़ल लिखल अछि ने? हाँ, मैट्रिक केने छै। मैट्रिक? हाँ। अरे मैट्रिक के क्या पूछे है, इंटर बी ए वाला तऽ ओहिना पढ़ल रहै छै। आँय? तो मतलब दान दहेज नहीं देते तो? आ नहीं हेतै, देतै, लाख 2 लाख रुपया दियाइए देब। अगर इंटर बी ए केने रहितै तऽ 5 लाख दिया दैती। अच्छा कोई बात नहीं, लाख 2 लाख लेकिन देते ना? हाँ, देतै सर किया नहि? सामान देते ना, कुर्सी पलंग, आ, सब बर्तन कुछ बासन? देतै, सब कुछ। वएह तऽ बस वो काफी छै, खाली कन्या नीक होय के चाही पंडित जी। हाँ, जे कि हमर बात हर बात करे, हमर जरा हिल मिल के रहे, कहियो झगड़ा लड़ाई नहीं करे। से जेहने हम छी तेहने से तऽ हमरा एकदम गोतनी। सुशील कन्या छै। हाँ, जेहने हम छी तेहने हमरा गोतनियो चाही। एकदम एकदम ओहने हेतै। अच्छा, आ पंडित जी। हमरे नाम छै शादी घर जोड़ा राम, बुझलियै ने? हमर बाबू जे छै से इएह दुआरे नाम रखलकै या, किया तऽ शादी विवाह करेनाइ हमर काज छै ने। हाँ हाँ, जानै छियै। तऽ पंडित जी, लड़की देख कऽ, ई तऽ लड़का के देखने तऽ छथिन, लड़की नीक से देख लेथिन आ बात के फाइनल कर देथिन। आ हम तऽ कहै छियै बात के फाइनल की शादी के दिन देथिन, कहिया के दिन पड़ै छै, आ तकर बाद हमरा कहथिन जल्द। हाँ, चट मंगनी पर शादी करऽ जाइ एकदम छी। एकदम, हम जाइ छी अखनिये आ तुरंते शादी के जे छै से बात करै छी। डेट निकाल कऽ हमरा कहत, बात नहि करै छियै। एकदम एकदम। शादी के डेटे निकाल कऽ हमरा कहत। डेटे निकाल के ने? हाँ। बिल्कुल, हम अभिये गेलहुँ आ तुरंत डेट निकाल के एलहुँ अहाँ अच्छा पास। ठीक छै, प्रणाम पंडित जी। आ निके रहू, निके रहू। वाह, काज तऽ बनि गेलै। इया! आब एते खुशी के दिन, आब एते खुशी के दिन, हमरा घर में कते दिन के बाद शादी बियाह होत, वो हमर दियोर के। नाम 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 नाम, हमर दियोर के शादी होते, नाम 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 के दैया के दैया, हमर दियोर के बियाह में तो हम डीजे पर भी नचबै। अब मेरा भैया के शादी होगा, अब मेरा भैया के शादी होगा, भैया के शादी में जम के पार्टी खूब होगा, अब मेरा भैया के शादी होगा, नाच अब वाला, मेरा कथी भैया के के शादी खुशी में होगा। भैया, हाँ। खुशी के बात है ते दुआरे आई खुशी हो। कथी के खुशी बाज ने? बहुत बड़का खुशी है भैया हो, बहुत कथी? बड़का बहुत खुशी। बात बात ने। कहलियो भैया, हाँ। मंगलुआ भैया ने, हाँ, हाँ, ओकर शादी छत भ गेलै। ओ सेट भऽ गेलै? ओहो। ए, मजा आबि ए, मजा आबि जेतै, खूब डीजे बाजा तऽ बजते नाम नाम। गेलै। डीजे बाजा बजतै जन के पाती खूबे दै नाम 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 नाम। अरे तोरी के दुनू भाई उमक रहल छा, की बात हो? अब भैया कचरा दी। अरे बोला ना हो भैया, अब मिला की बात, किया उमक रहल छा? अरे तोहर उमक रहल छियै, तोहर शादी फाइनल भऽ गेलै। हाँ। शादी फाइनल भऽ गेलै? हो भैया, तोहर शादी फाइनल भऽ गेला। आ शादी के फाइनल कल कल से तोरा पता छ? के? भौजी केलकै हन। भौजी केलका? हाँ। पंडित जी आयल छलखुन आ पंडित जी जे चौथा बात केलकै भौजी ओकरा साथे। अच्छा। हाँ। अरे अब तू की चिंता पतिया उठबै छा, अब तो छोड़े जब बीती पार्लर मसाज करा ले, एकदम बढ़िया जगह दिल दल बन के ला, लुंगी की पहने छा, जा जींस पैंट आ तकर बाद छत लगा ला, टाई बेल्ट लगा ला आ तकर बाद घुमा, बुझला कि नहीं? अगर जो पता चलते लड़की वाला के जो लुंगी पहनने है दूल्हा तो पसंद करता, एक गलत ने पसंद करता। अरे बउआ। ए दुआले मजा आते जा एकदम लुंगी लुंगी जब खोल डाल के फेंक दा। मसाज सब करा के बढ़िया जाए। ओ भैया मसाज ने सैलून में जेबै ना, ब्यूटी पार्लर में तो लड़की सब जाए है। ये जते जाएगा तो जा जल्दी। अब मेरा भैया के शादी होगा, अब मेरा भैया के शादी होगा, के शादी 10 दिन के बाद है, अपने से किया नाचे छिए? आय? नाचबे नहीं भौजी, नाचबे नहीं, अब हमर भैया के शादी है ते दुआरे नाच कले छिए। अरे हाँ हाँ शादी होते लेकिन 10 दिन के बाद छे, अभी नहीं जे नाच रहल छिए। कहली कि सुनु यौ, 500 रुपया दिया हमरा। 500 रुपया की करबी? नैहर जेबे। नैहर जेबै? हाँ। से किया से किया? भौजी? की बात? अरे काम छै। अये भौजी, मंगलुआ भैया के शादी होए ओइ बात से कोनो दिक्कत है की? बुझ केहन बात करे, आयो केहन बात कर छै, हमर दियर के शादी होते हमरा ओइ बात से दिक्कत होते। अरे हम त खुश छी, हम त बहुते खुश छी। खुश छियै ना? हाँ। ए, मतलब पैसा आइ दुआरे ए, बस। ए, अच्छा, अच्छा, ए, भेलै। भौजी, भौजी। हमरा काम है, अहाँ सब जे काम फ्री नहीं छी, बुझला? 500 रुपया दिया, हम नैहर जाइ छी, कियाकि हमरा नैहर में सबके कहऽ के छै। ओना तो हमर भाई भौजाई सब दिल्ली रहै छै, सवेरे सकाल कहबै तब ना दिल्ली से ट्रेन पकड़ के एतै। सही बात कहलियै, सही जल्दी बात टिकट कहलियै। मिलै है दिल्ली नहि, से। से तऽ नहि मिलै। हैया लिअ। भैया, दे दे। हाँ। तो ताहि दुआरे जाइ छी हम नैहर। आ सुनू बौआ। की? अहूँ कहू ना, कहू। अहूँ दीदी सबके फोन फोन कऽ के कहि दियौ, फुआ सबके। हाँ। सबके कहि देबै कि एते तारीख के शादी छै, ठीक छै? ठीक छै, और ठीक छै। अहाँ सुनि लिअ। हाँ। खेती पथारी के काम 2 दिन में समेट लिअ, बाद बाकी घर के काम देखऽ के है। ठीक छै, हम ए, 2 मंगरुआ दिन में बुआ हम के समेट लेबै सब। मंगरुआ बुआ के बियाह होती, अपन घर चमचमाए के चाही ना। ओ। मंगरुआ बुआ। हाँ भौजी। आहा, पेंटर के लऽ के जाओ, घर के सबटा पेंट करवा दियौ। अच्छा, ठीक है, सबटा भौजी। सब पेंट कर। आ सुनो, चूल्हा लंग के टाट टूट गेल है, ओहि टाट के बदलवा दियौ। नवका टाट लगवा देबै। हाँ, नवका टाट लगवा दियौ। ये हम नहीं चाहे छी कि हमरा दियर के शादी होय, हमरा घर के कोई दूसे। हमर घर हम चाहे छियै कि एकरा शादी में महल जका चमचमा, एकदम महल जका। सही बात सही कहै छी। बात हाँ, कहै छी। तो सब कोई अपना अपना काम में लग जाओ, हमहूँ नैहर जा रहल छी, ठीक? ठीक छै, ठीक ठीक छै। छै? सवेरे सकाल चलि आयब। समझ गेलियै ना काम? हाँ, काम अपन समझ गेलियै। अपन काम पर ध्यान दुआरे बेसी दिन कहाँ छै, बस 10 दिन बचलै। आँय? ठीक है, कहै छी, आब तऽ बेसी दिनो नहि, एखन तो दिन है। ए, कालू भौजी की आ जाइ छी ने नैला, हाँ। तऽ नैला से जल्दी चलि आयब। अरे हाँ, हम जल्दी चलि, हमरा की? काम पर सुरता है, कखनी हमरा काम हाँ। काज होत, केना की करब नहि करब, आइ सबटा तैयारी करे के, सब खरीदारी उरदारी बाकी छै ना, चलै छी किया? ठीक छै, हाँ। गोर लगै छी भौजी। अरे बाबू, हम नहि करब, हम नहि करब। चल। अच्छा, नहि करब, जाइ छी। भैया, हाँ। भैया, आब तू कह कोन काम करे के हमरा, जल्दी चल कह। तू खेती के हाँ। 2 दिन के अंदर में समेट ले। हाँ। आ तकर बाद तू की कर? हाँ भैया। पेंटर के कह के आ पूरा के रंगवा दे। अच्छा ठीक है भैया, ठीक है। हम जाइ छी झट्टा के जते के पलती में लागल छौ तक ओइ के खलिहानी में जमा। हाँ, हाँ, हाँ। की? हाँ। हम जाइ छी। जाइ छी, जाइ छी अपन। ठीक है, ठीक जो। My, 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 हम बड़ खुश छी, हम बड़ खुश छी। तो बता कोन बात हो जते खुश छे? My, बात ई छै कि खुशी के मारे तो हमरा मन करे की करू नहीं करू। बात ते छै। बाल बच्चा जते खुश रहे ना, my बाप ओते खुशी रहे, समझली ना? आ तोरा जे कहबो त तो खुशी के मारे झूमा लगबी। पहिले बैठ। आहा। पानी पुनी पी, चाय ताय पी, तकर बाद बताइए। हाँ, हाँ, पीबे करबे, पीबे करबे भाई। मैं तोरा पता छै कि हम बहुते खुश छी, बहुते खुश, किया कि हमर दियोर के शादी फिक्स भ गेलै। ओ, त दियोर, दियोर के शादी फिक्स भ गेलै ना? हाँ, मंगरुआ के। बहुत खुश छी। ओह my, हम तोरा कहि नहि सकै छी, हमर खुशी के त ठिकाने नहि छै। ओ, त तोहर खुशी के ठिकाना नहि छै। और अतबे नहि my, अतबे नहि, लड़की बड्ड सुंदर है, लाखों में एक है। ओकरा सामने त ओकर पैर के पैर धनो नहि छियै, हम ओकर गोरो सब के नहि छियै, कते सुंदर पढ़लो लिखलो है हमरा से बेसी बेसी पढ़ल है आ शहर में रह के पढ़ाई केने है शहर में रह के दैया के दैया हमर दियादनी एते सुंदर छै हमरा घर में एते तऽ और लोग सब नाम लेते ये चोरापट्टी वाली के दियादनी कते सुंदर छै और हाँ अपन दियोर के बियाह तऽ हम धूमधाम से करबे भले ओहि के खातिर हमरा कर्ज बियाह किया ने ले पड़े दू कट्ठा घरारी किया ने बेचे पड़े लेकिन बेच बिकन के खूब धूमधाम से बियाह करबे ताकि लोगो सब गांव के नाम लेते हाँ शादी होए के चाहिए तो ये हाँ ओ त तू जमीनो जत्था बेच के देवर के बियाह करबी हाँ ना भाई हाँ किया कि शादी बार बार थोड़ी ना होय छै तोरा से सुंदर छौ ना आ पढ़ल लिखल तोरा से ज्यादा दाई हाँ माई एगो कहावत सुनले छी की कि सांप के कितनो दूध पिलाबै है तो उ सांप डसिए लै है आ सपोला के कखन तो घर में नहीं पोसे के चाही किया कि उ अपन रंगताल देखाइए दै है तो एते खुश नहीं हो दुनिया में कोई केकरो नहीं है बुझली ना आ तू जे देवर ला एते सोच रहल छी कहियो अपना बारे में सोचली है कि हमर दिन दुनिया केना करतै तोहर कह के मतलब हमरा कहे के मतलब हो बेटी कि उ तोरा से ज्यादा पढ़ल लिखल अयतौ और उ तोरा से ज्यादा सुंदर होतौ और उ मतबर घर के रहतौ तोहर कखन तो मजर देतौ तू कभी सोचली अपना बारे में ई बात तो हम कहियो सोचबे नहीं केलिए तो नहीं सोचबी तो कहिया सोचबी जब उ दुनू बेठुल्ला के बियाह भ जतौ तब ताहि दुआरे बेटी समझा रहल छियौ अपना पैर पर अपने कुल्हाड़ी नहीं मार उ दुनू के जे शादी भ जेतौ तऽ घर दुआर जमीन जत्था सबटा बंटवारा भ जेतौ तोरा पास की बचतौ तू नौकरानी बन के रह जेबी और तू रोड पर आबि जेबी की सोच रहल छै बेटी ज्यादा नहीं सोच हमर बात मान तो ओकर बियाह तोरा दे आ ओकरा अपना बस में कऽ ले ओकरा नून तेल बढ़ा के खिया आ जे जे तू कहबी से से उ करतौ आ फिर तऽ तू पूरा जमीन जत्था के मालकिनी अकेले रहबे हाँ आ हम तऽ कहै छियौ काल्हि के हमर छोटका बेटा के जे बियाह होतै तऽ 5 कट्ठा जमीन बेच के हमरा दिहे हाँ सासुर के जमीन बेच के माय हम तोरा देबा के बेटी हम तोर माय छियौ तोरा जन्म देने छियौ इतनो कर्तव्य नहीं करबी मेला हाँ ठीक छै माय तू जहिना कहलही तहिना हम करबै आब खाली आगे आगे देखैत रही कि ओहि घरमे हम की तांडव करै छियै हेलो हाँ हेलो मुखिया जी यौ आप बाबू चुना लाल हाँ हाँ हम चुना लाल बजै छी आ भाई केना केना फोन केला बाबू कहलू मुखिया जी हमर मझिला भाय मंगलुआ नहि छै अच्छा ओकरे बियाह छेत भेलै हन बलाती अहाँके चले पड़त आ मंगरुआ के बियाह हाँ हाँ ए बौआ सुन ने हाँ कहू ना आ, हम बराती नहीं जाइ छी हमरा बीमार रहै छी बाबू छोड़ि देने हमरा नहीं रहै। केहन बात कऽ लै छी मुखिया जी केहन बात कऽ लै छी अले अहाँ हमला पंचायत के छियै ना ताहि दुआरे अहाँके तऽ जाइए पड़त आँय आ बौआ आ सुन ने हम जेबो करबो तऽ धक्का मुक्की वाला गाड़ी में नहीं जेबो हम अले जे है गाली में चले के है चाहे गाली में चलब लेकिन जाइए पड़त आ हमरा समिति आ वार्ड मेंबर तीनू ला एगो अलग से गाड़ी कऽ दिहे ठीक है बाबू हाँ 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 तीनू गोता ले अलग से गाली स्कॉर्पियो कऽ देब हे अहाँके पता नहीं है मुखिया जी हमर भैया ये गालो गो स्कॉर्पियो केलकै बुझलियै अच्छा ठीक छै कहै छह तऽ चलबो की आ क्षमिति बाबू के आ वार्ड नंबर के अहाँ कहि देबै आ छंग कहिए के लऽ के आयब हाँ ठीके छै हाँ राखै छी फोन ए, हेतै हेतै मुखिया जी के तऽ फोन कऽ देलियै हाँ अबे सबके फोन कऽ देलियै हाँ भैया सबके हम फोन कऽ देलियै मुखिया जी के कहि देलियै हाँ। जे वार्ड नंबर के आ क्षमिति बाबू के अहाँ छंग कनिए नहीं लिया हमे कहि देली सबके और कहलियै भैया हाँ। भैल गांव में बलाती के हकाल दल हक हकार देलियै भरि गाँव में दो देलक ना हाँ। कोनो आब नहीं ने कोई घर छुटले नहीं ना नहीं नहीं कोनो घर नहीं छुटलै। हाँ हे हम मौसियो के फोन कऽ देने चलिए बुझला? मौसियो के? हाँ तो बढ़िया चली ने कऽ देली आ फुफो गाँव फोन कऽ देलिए वो बढ़िया बात छै फुफो गाँव कऽ देली तऽ वो तऽ औतै ने हाँ छल कुटुम के कहनाइ तऽ जरूरी है ना जरूरी के बढ़िया बाप छै ले बाप मजा एते ओहि दिन ए, जै ओहि दिन दिन तऽ खूब बियाह मजा हेतै आंगना में डीजे बाजतै हम तऽ खूब नाचबै अले डिंग डिंग अले डिंग भौजी भैया भौजिया चले एले भौजी अहाँ चलि एलियै आय कहलू की भौजी भैया एक गालो गो स्कॉर्पियो केलकै बलाती ले भरि गाँव हकार दऽ एलियै हन बाप ले बाप हम तऽ ओहि दिन लाचो जाइ छियै जाहि दिन हमरा भैया के बियाह हेतै आ अंगना में डीजे बजतै आ पटाखा फोड़तै बाप ले बाप ओय खूब मजा आबि जेतै, नाम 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 ज्यादा खुश होय के जरूरी नहीं छै ज्यादा खुश होय के जरूरी नहीं छै ई की बात बाजि रहल छी भौजी आँय हम सही बाजि रहल छी छै किया ओहि दुआरे कि शादी कैंसिल भऽ गेलै शादी कैंसिल भऽ गेलै शादी कैंसिल भऽ गेलै हाँ ई की बात बाजि रहल छी भौजी आँय हम सही कहि रहल छी अरे भैया के बियाह नजदीक आबि गेलै अब कहै छियै शादी कैंसिल हेतै आँय ई हम नहि कहै छी लड़की वाला कहै छथिन सारा तैयारी भऽ गेलै आ लड़की वाला कहै छै नहि हेतै हाँ हुनका अभी अपन बेटी के बियाह करके मन नहीं छन लेकिन भौजी जब बेटी वाला के मन नहीं छले बियाह करे के तो कथी ला एते ओकता के दिन तीन पर दऽ देलकै वो हमरा नहीं पता लेकिन बेटी वाला फोन कऽ के कहलखिन हँ कि हम अखन शादी करे के पक्ष में नहीं छी और हमरा दिमाग नहीं चाटू कहि दै छी हँ भैया ई सब की छुनि रहल छै भैया आँय, एते चीज व्यवस्था भेला के बाद बियाह के छपता गाली गोला बुक भऽ गेलै बाजा ताजा बुक भऽ गेलै आ तब एकाएक उ लड़की वाला करके बियाह नहि करबै की बात छै से नहि कहे इएह सोच में छियै हेलो हाँ दाई बोल माई हम पंडित जी के कह के ना शादी तोड़वा देलिए बड नीक जहिना जहिना तू कहली वहिना वहिना केलिए यऽ पता हौ पंडित जी गिड़गिड़ा लगले हमरा सामने कि जजमान केहन बात कर छै लड़की वाला सारा तैयारी कर लेने छै हम कहलिए हमरा ओहि से कोनो मतलब नहीं है बस हमरा अपन दियोर के शादी नहीं करे के है त नहीं करे के है कह के बस शादी तोड़वा देलिए दुनू कुंवर ठिल्ला के कुंवारे रख सही कहै छी अपन काम काज करा दुनू से हाँ गे माई हाँ जहिना जहिना तू हमरा सिखेलही ना वहिना वहिना हम करबै जेना आँय? जेना हम सिखाबै छियौ तेनते कैले जो हाँ गे माई कियाकि तू हमर अपन छे सही में लोग कहै है कि अपन अपने होइ है कह तऽ अते बात तऽ हमहूँ नहि कहियो सोचने छलियै जते बात तू हमरा कहले आँय आ तोहर बात जे हम नहि करब तऽ की ओकरा के हक हिस्सा दऽ दी शादी ब्याह करा के अलग अलग कर दिया आ हम दुख काटू एहन काज कखन तो नहि करिए हाँ अखन तऽ बस हम शादी तोड़बलियै अब आगे आगे देखी कि हम की की करै छियै हमरा किछु नहि समझमे आबि रहल है भैया कि सारा चीज तैयारी होला के बाद भी लड़की वाला शादी किया तोड़ देलकै की कहियो बौआ उएह टेंशन छै तोर भजैया घर में काटि रहल छौ कानि रहल छै। बाप के यलुआ कहि रहल छै हैं? छाला के एखन तक कोनो बाते नहि हमरा समझ नहि आयल हैं? आखिर लिखता टूटलै तऽ टूटलै केना की बात नहि टूटलै रिश्ता केना टूटलै से नहि बुझै छी बुझैया नहि तऽ कानै छै घर में फेर देखा हम उचित बात कहै छियै ने कते उचित कोनो बात बात तऽ कहै छियै? समझ समझबे नहि केलियै एखन तक तो ओकरा मालूम छै तें ने कहलकै हे बुझै छी गार्जियन घर में छै तऽ देखे जा देखे जा देखे कोनो बात बाजिए तऽ दबदबा दैया हमरा यो पंडित जी हाँ जजमान यो बड़ा उदास होने जा रहली हन भिनसर में देखलहुँ छल तऽ बड़ा खुश में जा रहल छली अखन मुँह लटकल यऽ की बात की कहू जजमान इंसान के एगो बात और एगो बाप हेबाक चाही लेकिन आइ काल्हि के लोग के नहि एगो बात रहलै आ नहि एगो बाप रहलै भोर किछु बजै छै और साँझ किछु बजै छै बात के तऽ कोनो थिते नहि रहलै यो पंडित जी अहाँ की कहि रहल हन हमरा किछु समझ नहीं आ रहल हन अही गाम के जे मंगरुआ ये ना ओकर शादी कते मेहनत से फिक्स केने छलियै हाँ हाँ आ से ओकर भौजाई जाकऽ रिश्ता तोड़ि देलकै यौ पंडित जी हम अहाँके कहने छलहुँ ने एक बात याद है कि बिसरि गेलियै अरे जादर उ मौगी जिंदा रहते तादर अपना देवर के विवाह नहीं होए देते सही कहलिए जजमान औरत के त्रिया चरित्र दैबो नहीं जाने दैबो नहीं जाने भाई अब हमरा कह अब कह कि हमरा आगे की करे के छै आगे तोरा की करे के हो हाँ दुनू के कोर्ट में ले जो हाँ। सबटा जमीन जथा तू अपना नाम करवा ले आ ओहो से नहीं होता हाँ। अगर दुनू नहीं मानता तो ओकरा खाना में जहर मिला दे आ दुनू के मार दे सही कहली माय गे सही कहली सीधे मुंह से कहबे चलू कोर्ट आ सबटा जमीन जथा अपन नाम करा लेबै आ नहि मानलै आँय तऽ खानामे जहर मिला कऽ आ दुनू छोटका के खुआ देबै वएह बात राम नाम सतुआ भऽ जेतै। अरे तुली में बुझा के एते बलका चाची लचलक हमरा हल्का चाहते खाना में जल मिला के खुएते भौजी हमरा। पता छौ तोरा भाई एगो बात, शादी के बाद जे कहली कि शादी टूट गेलै, वही साथवा में अखन तीनू भाई छै, तीनू भाई। एके मतलब चाची भौजी तोलबेलकै हन? हाँ, और बात पता है एगो आरो, पंडित जी कहे हे जजमान एना नहीं करियो, हे हे, हाथ जोड़े छै अहाँके सामने, हे लड़की वाला पूरा तैयारी कर लेने छै, केना के शादी तोड़े छै। आ घर पाबि कऽ हम कहली कि पंडित जी कहलखिन कि लड़की वाला शादी करे ला नहीं चाहे छै। एते बड़का बात, यानी कि लड़की वाला शादी नहीं तोलकै, शादी अमल भौजैया तोलबेलकै हन, शादी भौजैया तोलबेलकै। माय तू सही कहै छी, जहिना जहिना तू सिखबै छी वहिना वहिना जे हम करबै तऽ हमर जिंदगी तऽ ये स्वर्ग भऽ जेतै, स्वर्ग के my. अले तोली बहिनी, एते बड़का चाची जे हमरा आयल के चाचे लचै छियै। सुना बौआ, अहाँ लेकिन हम नहीं होय देब कहियो भौजी। की कहै छियै? हम ई बात नहीं कहियो होय देब। अहाँ जे चाहै छियै कि हमरा दुनू भाय कुमल का के मारि के आ चाला जमीन जथा लऽ लेबै, ई कहियो नहीं होय देब। हम अखन के अखन जाइ छियै पुलिस स्टेशन, आ तकर बाद अहाँके हम देखा दै छी। अखन के अखन। कतऽ यौ बौआ, कतऽ जेबै? आँय? जाइ छियै पुलिस लग में? हाँ। पुलिस लग जेबै? हाँ, हम जाइ छियै थाना। थाना जेबै? अहाँके हम भीतर करबा दिअ। हमर प्लान के ना कोई नहीं फेल कर सके है, कोई नहीं, बुझला? देखियौ। आँय? हाँ, अहाँ हमर प्लान के फेल करबै? अरे कते मुश्किल से तऽ ई सारा प्लान हम केलहुँ, आँय, जे कि सारा जमीन जायदाद के मालिक अकेला हम बनब, आ से प्लान के अहाँ फेल करबै? अरे फेल करबै तब ना अहाँ जिंदा रहबै। अहाँ के जिंदे नहीं रह देब तऽ हमर प्लान में अहाँ टांग के ना रहबै। बुझी हमरा चल दिया, हमरा चल दिया। अहे लो तोरा अखन बाबूजी, कने मारि बाबूजी। बड तोरा की बात भेलै, की बात भेलै, की बात छै, की बात भेलै? की बात भेलै? अगर हमरा 2 मिनट और लेट भऽ जेतै ना तऽ अहाँके कनिया एकरा मुंह दाँत के मारि देने रहतै। हम मन पर मारि दै छै मुंह दाँत के। तू जा के बजै छी रे? जय हम अपना आँख से देखलियै हन, आ पूछियौ अपना भाय से। हम झूठ बोलै छी? ओ भैया जय बात कहे, भौजी हमरा कंध दाबि के मारै छलै, चाहे चले अगला मर के जते चला जमीन जता है छै अपना नाम से कहली। सारा जर जमीन नाम से कहली? होत बे ना भैया, ई जे शादी टूटले है उ लड़की वाला नहीं तोलक, ई भौजी तोलबेल का। भौजी भौजी तोड़बेल के शादी? हाँ, हाँ, ई दुआले शादी तोलबेल का तोहर कि नहीं अगला दुनू के बियाह हेतै, नहीं भौजी के कोनो काल हेतै, आ जिंदगी भर चाल के अगला दुनू के कुमाले लगबै, आ जते जमीन जता छै अगल दुनू के जब तो हम लिखवा लेब अपना नाम से करवा लेब। आ ई जब जब करवा ले रहेगा अगल में नहीं ला जाए अगल में फोन करे छै जे जे कहै छै जे जे काम करे छै। करवा रहल है? अपने बाप एहन मौगी कपार में हमरा सटि गेल। अपने बाप आखिर की मिलल ई सब करके अहाँके? कहू ना। अरे अहाँके जर जमीन लैके है ना, सब हम लिख दै छी, हम दुनू भाईयारी नहीं लेब, सही हमरा बात सब कहै नहीं लेब। चलू सही अहाँ बात कोर्ट कहै। काल्हि सारा जर जमीन जते रहत सब लिख देब, हमरा आरके नहीं चाही, हम सब भीख मांगब कतौ जाके। अगर यही लाना चलता हमरा दुनू भाई के कह तू चुहल दे मुँह से जे यहाँ के जते जमीन जता या दुनू भाई के हमरा नाम से कह दिया तो हम जब कुछ कुछ कह दे तो। अरे अपना सौहार्द के लिए कते बड़का चंडाली यहाँ बन गेली, किनको अहाँके डर नहीं लागल, शर्म नहीं लागल? यार यो तो अपना ही खून है, अपने ही देवर है अहाँके। हाँ, अहाँके ससुर के बेटा ये, अहाँके देवर ये। अरे जकरा घर में देवर नहीं रहे छै ना, उ घर घर नहीं रहे छै, जानलियै कि नहीं? अरे एगो लेडीज तऽ देवर ला तरसै कि कोई हमरा भौजाइ कहत, मगर अहाँके चंडालनी भऽ गेली, चलली चंद ई जमीन के खातिर देवर के मारै ला। हाँ, जब आर साथ में लऽ जेबै ये सब चीज में जब मैं के करवानी पर करे छी से ऐसे नहीं भाई अहाँ का मैं तो सियापा नहीं किया बस भैया रह है ई बात सब सोचबाक चाही मैं के बात पर। बच गला अले भौजी के तो हम अपन माय के दल जाते चलिए जहिया छे बाबू हम मैं मलक तहिया छे आया दुनू गोटा के बाप माय के दल जा देलो। अले हम सोचे चलू हमर पूरा चंचल आए दुनू गोटा में बचल या हमर आ दुनू गोटा छी भगवान, लेकिन एते बलका बात भऽ गेलै आ हमरा माले पर चलि गेलू। हम नहीं सोचने चलू यहाँ हमर कचैनी भौजाई आयत, हम नहीं सोचने चलू। चुनलाल बउआ, चुनलाल बउआ हमरा माफ कर दिया, माफ कर दिया हमरा। दोसर के बात में आबि कऽ हम गलत रास्ता पर चलि गेलहुँ, गलत कदम उठा लेलहुँ। सही में लोग कहे दोसर के बात पर कखनो नहीं चलबाके चाही, कखनो नहीं। दोसर के बात में आबि कऽ लक्ष्मण समान देवर के साथ हम एहन व्यवहार केलहुँ। लेकिन चुनलाल बाबा बस एक बार हमरा माफ कर दिया, आइ के बाद हमरा से एहन गलती कहियो नहीं होते, कहियो नहीं होते। जहिना पहले रह चलिए ओहिना आब रहबै, ओहिना प्यार से पूरा परिवार हिल मिल कर रहबै। कहियो केकरो बात बीच में नहीं आबऽ देबै हम, आब केकरो बात पे कहियो नहीं चलबै, केकरो बात पे कहियो नहीं। पूरा परिवार मिलकर सब खुशी खुशी। भौजी, भौजी भैया वाह, बहुत अच्छा, बहुत अच्छा। यहाँ तो पहले सोचने रहती है तो कितने नीक रहते, कितने नीक रहते। देखिए तो अब ओते नहीं आ गेलो जब तक पहले छलू। हैं? अरे दूसरा के बात पे नहीं उड़वा के चाहिए कखनो भौजी, कखनो नहीं उड़वा के चाहिए। अरे दोसर कहती जाओ आगे कुआं है ओहिमे कूद जाओ तो कूद जेबै अहाँ, नहीं ना कूदबै। ताहि दुआरे दोसर घर अहाँके फुटका देत मगर घर कहियो बसा नहीं सकै है, कहियो नहीं। ताहि दुआरे दोसर के बात पे कहियो नहीं उड़ब, कहियो नहीं दोसर के बात पे उड़ब, कहियो।